आखिर ई सरकार ओ नियम किया नहि बना रहल छै जे S C S T act के अगर गलत या दुरुपयोग अगर पायल जाइत छै, केओ गोटा 24 साल जेल में रहला के बाद जखन 24 साल के बाद जेल से निकलि कऽ अबैत छै और ओ आरोप मिथ्या साबित होइ छै, तखन ओहि आदमी के माय के निधन, पिता के निधन, जमीन बिका गेनाइ, तमाम तरहक ओकर परिवार जे छै से रास्ता पर आबि जाइ छै, ओकर जवानी खत्म भऽ जाइ छै, तऽ ओकर मुआवजा के देतै? नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। यूजीसी रेगुलेशन एक्ट के बाद एहि देशमे एकटा बहस छिड़ गेलै और ओ बहस छै जे कि एहिठुनका जे सवर्ण छथि या सवर्णके जे बच्चा छै ओ जन्मजात अपराधी छै। ई बहस जखन आगाँ बढ़लै तऽ एहि सरकारके लेल गलाके हड्डी भऽ गेलै, एहन हड्डी जे सरकारके नहि घोटैत बनै छै आ नहि बाहर निकालैत बनैत छै। तऽ कुल मिला कऽ सरकारक कंठमे जे छै से ई हड्डी अटकि गेल छै। ताहिके बाद जंतर मंतर पर झिंगुरवला आंदोलन होइ छै और ओहि आंदोलनके तहत 12-13 सालमे जे एकटा नरेंद्र मोदी सरकारके द्वारा दम्भ भरल जाइत छलै जे ई सरकार ककरो आगाँमे नहि झुकलै, कोनो इस्तीफा एहि सरकारमे नहि होइ छै, ओ त्यागपत्र सेहो भेलै। अर्थात एहिठुनका जे तत्कालीन शिक्षा मंत्री छलाह हे धर्मेंद्र प्रधान, हुनकर त्यागपत्र भऽ जाइत छनि। ओहि तमाम तरहक चीजके बाद रिजर्वेशन हटाओ आंदोलन नामके एकटा कैंपेन शुरू होइ छै और ओहिके तहत जे छै से जंतर मंतर पर एकटा प्रदर्शनके आह्वान कयल जाइ छै। और ई आह्वान खास कऽ देशके जे सवर्ण समाजसँ जुड़ल जे लोकसभ छथि ओ लोकसभ ओहिठाम एहि आंदोलनके लऽ कऽ जाइ छथिन। लेकिन ओहि आंदोलनके पहिले शुरुआतमे कोनो परमिशन नहि देल जाइ छै और तकरा बाद जाहि तरहक बल प्रयोग या फेर नानान तरहक षड्यंत्रसँ ओहि आंदोलनके छितर वितर या फेर तितर वितर करबाक कोशिश कयल जाइत छै, ओ होइत छै। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे देशमे एखन एकटा नया तरहक नैरेटिव सेट कयल जा रहल छै। हालांकि बात आरक्षण हटेबाक नहि छलै, आरक्षणके पुनर्मूल्यांकनके बात छलैए। कारण एहि दुआरे जे जखन संविधान प्रदत्त जे आरक्षण छै ओ 10 सालके लेल आरक्षणके समय सीमा तय कयल गेलै, जे एकरा स्वयं जे छै से डॉक्टर अम्बेडकर एहि बातके कहलखिन जे ई एकरा जे छै से पूर्णकालिक नहि कऽ कऽ 10 सालके लेल जे छै से एहि आरक्षणके लागू कयल जाय और 10 सालके बाद एहिपर रिव्यू होइ और ताहिके बाद अगर ई आवश्यकता होइ छै तऽ आरक्षणके आगाँ लऽ कऽ बढ़ल जाय। बिल्कुल सही बात छै जे आर्थिक आधार पर या फेर तत्कालीन जे जातीय समरसता छलै या जे उत्पीड़न भेल छलै ओहि उत्पीड़नके हिसाबसँ या जे शोषित वंचित पीड़ित जे छलैए तकरा मुख्य धारामे अनबाक लेल ओकरा किछु सहानुभूतिके आवश्यकता छलै, किछु प्रोत्साहनके आवश्यकता छलै। लेकिन तकरा बाद आइ 80 सालके बाद लगातार ओ चीज चलि रहल छै। 10 सालके बाद अगर रिव्यू भऽ रहल छै तऽ फेर ओ रिव्यूके तरीका और ओकर नतीजा, ओकर परिणाम की निकलैत छै? सरकार श्वेत पत्र जारी करे और जारी कऽ कऽ एखन तक जे 7 बेर या 8 बेर या जै बेर 5 बेर या 6 बेर जतेक बेर आरक्षणके मूल्यांकन भेल हेतै तकरा देशके सामने सार्वजनिक कयल जाय जे एहि वर्गके जेना अनुसूचित जनजातिके 15%, अनुसूचित जनजातिके 7.5%, पिछड़ा वर्गके 27% और 10% जे आर्थिक रूपसँ कमजोर सवर्ण छथि इंक्लूडिंग मुसलमान, तऽ तिनका सबके जे 10-10% EWS के तहत आरक्षण देल जा रहल छनि। हालांकि 10% वाला आरक्षण के एखन 10 साल नहि भेलैए, 2019 में ओ आरक्षण लागू कयल गेलै और एखन 2026 चलि रहल छै। तऽ 10 साल के बाद इहो पर विमर्श हेबाक चाही जे की आर्थिक आधार पर कमजोर जे सवर्ण छथि तिनका जे 10% आरक्षण देल गेलनि हेँ ओकर आवश्यकता छै वा ओकर नहि छै। तऽ तहिना जिनका 15% भेट रहल छनि या जिनका 7.5% भेट रहल छनि या जिनका 27% भेट रहल छनि, ई केंद्र सरकार के बात कऽ रहल छी, राज्य के बात नहि कऽ रहल छी। राज्य में कतौ कतौ जे छै से 50% के सीमा के ध्वस्त कयल गेलैए। हालांकि आब जे 49.5% छलै ओ आब 59.5% भऽ गेलै 10% EWS देला के बाद। तऽ एहि तमाम तरहक चीज पर मूल्यांकन हेबाक चाही और मूल्यांकन होइत रहबाक चाही। लेकिन सबसँ बड़का बात छै जे पब्लिक डिस्कोर्समे जे छै से खास कऽ जाहि तरहक माहौल बनि रहल छै ओहि माहौलमे जे जे तरहक चीज लिखल जा रहल छै, अगर हमसब या फेर केओ गोटा कोनो सवर्ण अगर जाति विशेष अगर कोनो टिप्पणी करै छथि तऽ हुनका सब पर S C S T atrocity act लगा देल जेतनि। लेकिन दोसर दिस जे छै से सनातन के देवी देवता के, सनातन धर्म के, हिंदू के, कोनो ब्राह्मण के, कोनो सवर्ण के बहु बेटी के खुलेआम अहाँ गारि पढ़ि दियौ ताहि पर कोनो कानून नहि छै, तकर कोन केओ रखबार नहि छै। कारण एहि दुआरे जे ई सरकार हमरा सबके जन्मजात ई कहि कऽ एकटा कानून अनैत अछि जे भाइ अगर अहाँ सवर्ण छी, अहाँके बच्चा सवर्ण अइ, तऽ चाहे ओ कैंपस होइ या फेर कतहु पढ़ाइ लिखाइ करतै, ओ जन्मजात अपराधी छै। कारण एहि दुआरे अहाँके ई पैघ अपराध अइ जे अहाँके जन्म सवर्ण समाजमे अइ। तऽ कुल मिलाकऽ जे छै, अगर अहाँ पर कोनो तरहक अगर आरोपके प्रत्यारोप या फेर ओकर जे अगर जवाब देल जाय तऽ ओहिठाम S C S T act भऽ जेतै। लेकिन आखिर ई सरकार ओ नियम किया नहि बना रहल छै जे S C S T act के अगर गलत या दुरुपयोग अगर पायल जाइत छै, केओ गोटा 24 साल जेल में रहला के बाद जखन 24 साल के बाद जेल से निकलि कऽ अबैत छै और ओ आरोप मिथ्या साबित होइ छै, तखन ओहि आदमी के माय के निधन, पिता के निधन, जमीन बिका गेनाइ, तमाम तरहक ओकर परिवार जे छै से रास्ता पर आबि जाइ छै, ओकर जवानी खत्म भऽ जाइ छै, तऽ ओकर मुआवजा के देतै? एहि नियममे एहनो तरहक प्रावधान कयल जाय जे अगर कोनो शोषित वंचित पर अगर कोनो तरहक अत्याचार होइ छै तऽ ओहिमे ठोस सजा मुकर्रर कयल जाय। लेकिन अगर एकरा झूठक खेती बना कऽ, एकरा आपसी वैमनस्यता, एकरा द्वेषके संग अगर एहि कानूनके प्रतिशोधके रूपमे अगर इस्तेमाल कयल जाइ छै, जेना पूर्वमे डॉरी अर्थात दहेजके कयल जाइ छलै, तऽ तहिना जे छै से एहिपर सजा मुकर्रर हेबाक चाही। आओर खास कऽ एखन एकटा नया डिस्कोर्स जे छै से पब्लिक जनमानसमे छै जे जँ आरक्षण समाप्त करबाक हुए तऽ सवर्ण समाज अपन बेटीके विवाह जे छै से अनुसूचित जाति जनजातिमे करय, पिछड़ा वर्गमे करय। तऽ एहिठाम एकटा बात छै जे जे केओ गोटा एहन तरहक डिस्कोर्स कऽ रहल छथि कि ओ अपने अनुसूचित जातिमे अपन जातिसँ इतर जे छै से अपन बेटी देबऽ चाहथिन? नहि देबऽ चाहथिन। कारण एहि दुआरे जे सबके अपन एकटा विचारधारा छै, सबके जीवन जीबाक अपन एकटा चीज छै। अहाँ अपनासँ ऊपर तऽ देखऽ चाहै छियै, लेकिन अगर अनुसूचिते जातिमे जँ मुसहर समाज छथि, हमर हमर डोमराज सब छथि, हमर चाण्डाल छथि, धांगर छथि, तऽ की केओ गोटा एहिमे अपन बेटीके विवाह करऽ चाहथिन जे एहि समाजसँ नहि छथि? एकर जवाब बिल्कुल अहाँके भेटत जे नहि, नहि करऽ चाहै छथि। एहन परिस्थितिमे एहि डिस्कोर्समे एहि तरहक चीज अननाइ जे जते काल तक कोनो दुबे जी जे छै से जूता पॉलिश नहि करता या जते काल कोनो अनुसूचित जातिके लोक जे छै से एहिठाम शंकराचार्य नहि बनि जेता, मठ मन्दिरमे अगर अनुसूचित जातिके लोकके जगह नहि भऽ जेतनि, तते काल तक आरक्षण नहि समाप्त हेतै। औ जी महाराज, अहाँ शंकराचार्य बनि जाउ, जँ अहाँमे विद्वता अइ तऽ ई देश, ई सनातन रविदासके जे छै से भगवान मानलकनि हेँ, ई देश कबीरके पूजलकनि हेँ, ई देश रहीमके पूजलकनि हेँ, ई देश तुलसीके पूजलकनि हेँ। तऽ जिनकामे विद्वता छनि तिन से पूजित भेला है। समाजमे दुइए तरहक लोक होइत छै, एहिठाम नहि कोनो जाति छै, नहि कोनो धर्म छै, दुइए तरहक जाति छै। एकटा जाति गरीब छै, दोसर जाति धनिक छै। एकटा जाति जे छै से शोषित छै आओर एकटा जाति सम्भ्रान्त छै। अहाँ अपने जातिमे आँखि खोलि कऽ देख लियौ जे जे सम्भ्रान्त भऽ गेला ओ स्वयंके ब्राह्मण बुझऽ लगलखिन। तऽ ताहि दुआरे ई अहाँके जे छै, जे मोनमे अहाँके ई लेलसा, लेलासा, ई मंशा, ई एहन तरहक इच्छा शक्ति हुए जे कोनो दुबे जी आबि कऽ अहाँके जूता साफ करता, तऽ दुबे जी अहाँके जूता नहि साफ करता, झाजी जूता नहि साफ करता। कारण एहि दुआरे जे झाजी जे छै से ड्राइवरी केनाइ पसन्द करथिन, झाजी कतहु भनसियाके काज केनाइ पसन्द करैत छथिन, लेकिन झाजीके जे छै से मोनमे ई नहि रहै छनि जे हुनके झाजीके समाजक कोनो जे छै सम्भ्रान्त वर्गके जे बेटी छै तकरा उठा कऽ अपना घर आनि लेथिन। कारण एहि दुआरे जे झाजी अपन हैसियत देखै छथिन आओर ओहि हैसियतके अनुरूप अपन बेटा बेटीके विवाह करै छथिन। हँ, लेकिन एकटा चीज ओहि झाजीके मोनमे जरूर रहै छनि, जिनकर बाप कहियो बर्फ बेचलखिन, जिनकर पिता कहियो कतहु खेनाइ बनेलखिन, तिनकर बेटा जे अगिला जेनरेशनमे आबि कऽ अगर ओ अहाँके गाड़ी चलाबै छथिन, ड्राइवरी करै छथिन, चौकीदारी करै छथिन, तऽ हुनका मोनमे रहै छनि जे हमर जे अगिला जेनरेशन छै तकरा हम I S I P S बनाबियै, तकरा इंजीनियर डॉक्टर बनाबियै। अहाँ सब जेना हुनका मोनमे नहि रहै छनि जे जहिया ब्राह्मण हमरा बेटी दऽ देत तहिया हमर वंश जे छै ओ उत्कृष्ट भऽ जायत। कारण एहि दुआरे जे अहाँ सबके अपना वंश पर जे छै से ओ विश्वास एखन तक नहि जागल है। अहाँ सब जे छै से अपना चीजके ओहि तरहें ओकरा स्वीकार अंगीकार नहि कऽ पाबि रहल छी। तऽ ई अन्तर छै कोनो दुबे जीमे, दुबे जीमे, कोनो झा जीमे आओर अहाँ सबमे। कारण एहि दुआरे जे जखन आदमीके विद्वता होइ छै तऽ तखन केओ कामेश्वर चौपाल होइ छै जिनकासँ श्री राम जन्मभूमिके पहिल शिलान्यास करायल जाइत छनि। एहि देशमे स्वामी रामदेवसँ लऽ कऽ, एहिमे आशा रामसँ लऽ कऽ, एहिमे राम रहीमसँ लऽ कऽ, एहिमे निर्मल बाबासँ लऽ कऽ, एहिमे साक्षी महाराजसँ लऽ कऽ, एहिमे जतेक केओ घोटा भेटतथि, उमा भारतीसँ लऽ कऽ, साध्वी रितम्भरासँ लऽ कऽ, सभक जाति जा कऽ देख लियौन जे की एहिमे से केओ गोटा ब्राह्मण छथि। लेकिन कोन एहन ब्राह्मण छथिन जे हिनका लोकनिके चरण स्पर्श कऽ कऽ जे छै से हिनका सबके पूजित नहि करै छथिन, पूजा नहि करै छथिन। तऽ बस इएह अन्तर छै अहाँ सबमे आओर एम्हरका जे लोकमे। अगर अहाँमे विद्वता अइ, आओर एकटा बात बात हम बहुत नीक जकाँ अहाँ सबके कहि दै छी जे जे जाहि मन्दिरके विषयमे अहाँ सबके एते अमेख लागल अइ, तऽ बिहारके जते कोनो चर्चित मन्दिर छै या देशके जे बड़का बड़का मन्दिर छै, तमाम तरहक मन्दिर जे छै से धार्मिक न्यास बोर्डके तहत छै। ओहिठुनका जे चन्दा छै, जे चढ़ौनी छै, जे तमाम तरहक चीज छै, ओ बिहार सरकार या केंद्र सरकार या भारत सरकारके जे छै या अलग अलग राज्यमे ओहिठुनका सरकारके अधीनस्थ जे छै से ओ मन्दिर अबै छै। आओर एकटा बात विश्वास मानू जे कोनो पण्डितसँ अगर पुछबनि जे की अहाँ अपना बच्चाके जे छै से पण्डित बनाबऽ चाहब, तऽ ओ एकदम बिल्कुल कहता जे नहि, ई हमर संस्कार अइ जे हमरा जन्मजात भेटल अइ, हमर जन्म जे कुलमे भेलै ओहिमे हमर कोनो अपन अधिकार नहि अइ, ई हमर प्रारब्ध छी जकरा कारण जे छै से हम ओहि कुलमे जन्म लेलहुँ हेँ। लेकिन जँ अहाँ चाहै छी, हमरासँ ई पूछऽ चाहै छी जे हमर अगिला जेनरेशन की हुए, तऽ ओ चाहै छथिन जे हमर अगिला जेनरेशन कतहु इंजीनियर बनै, कतहु डॉक्टर बनै, कतहु I S P C S बनै, कतहु रिसर्च करै, कतहु शिक्षाके सर्वोच्च जे पी एच डी के जे डिग्री छै से लऽ कऽ जे छै से अपना आपके स्थापित करै, नहि कि कतहु अहाँ ओहिठाम जाकऽ 100, 150, 51 रुपैआ दक्षिणा लऽ कऽ जे छै से अपन दीनता पर जे छै से कनबाक लेल मजबूर होइ। तऽ बस एतहिए अन्तर छै जे जाहि आदमीके स्वयं पर विश्वास नहि छै ओकरा 80 साल की 180 साल अगर आरक्षण दऽ देबै तऽ तैयो जे छै से ओ आरक्षणसँ ओ अपना आपके ओहि जगह पर कम्पीट नहि कऽ सकैए। कारण एहि दुआरे जे एहि देशमे 80 करोड़ लोकके जे छै से 5 किलो फ्री अनाज खेबाक जे छै से आदत ई सरकार लगा देलकै आओर एहि देशके पंगु बनायल जा रहल छै। एहिठाम एकटा डिस्क्लेमर दऽ दै छी जे हमरा नाम पर कोनो राशन कार्ड हमरा अपन परिवारके नहि अइ आओर हम जे छै से सरकारसँ व्यक्तिगत ललित झा 5 किलो अनाज नहि लऽ रहल छियै। तऽ कुल मिलाकऽ जिनका जरूरत छनि तिनका ई 5 किलो अनाज सेहो भेटौन। लेकिन एक तरफ ई सरकार कहै छै जे 2047 तक हम भारतके विकसित भारत बनेबै आओर दोसर देश ई सरकार लाल किलाके प्राचीरसँ सीना ठोकि कऽ कहै छै जे हम देशके 80 करोड़ लोकके 5 किलोके चाउर दऽ रहल छियै। तऽ सरकारके मनसा वाचा आओर कर्मणा की छै ओ अपने सब जानि सकै छियै। लेकिन एकटा बात जे एहि जगह पर दीर्घकालिक सत्ता ककरो नहि रहलैए, जे अर्श पर गेलै ओ फर्श पर एलैए, जकर उत्कर्ष छै ओकर अपकर्ष सेहो छै। कारण एहि दुआरे जँ कृष्ण पक्ष अगर 15 दिनका होइ छै तऽ शुक्ल पक्ष जे छै सेहो 15 दिनका होइ छै। अमावस्याके पूरा अगर जे साइकिल 15 दिनका चलै छै तऽ पूर्णिमोके साइकिल 15 दिनका चलै छै। आओर ई देश जे छै से इंडिया is Indira आओर इंदिरा is India सेहो देख लेने छै। एहिठाम जे एलैए सभक कुर्सी जे छै से खाली करऽ पड़तै। कारण एहि दुआरे जे इएह सृष्टिके नियम छै आओर साइकिल जेना ई चक्का अहिना आगाँ पाछाँ चलैत रहै छै। तऽ जिनका जे सरकारके जे व्यक्तिके मोनमे ई दम्भ, ई अहंकार, ई एहन तरहक बात होइन जे हम ब्रह्मास्मि, तऽ हुनका चेत जेबाक चाही। कारण एहि दुआरे जे एहिठाम रामकृष्ण जे सेहो अयला है आओर अपन लीला कऽ कऽ चलि गेला है। तऽ नित्य लीला प्रविष्ट जहन एहिठाम दीर्घकालिक नहि रहि गेला है तऽ मानव जे अपना आपके भले ही ओ अपना नहि मानथिन, लेकिन जाय तऽ हुनको पड़तनि, सत्ता हुनको पदच्युत करतनि आओर ओ समय आबि गेलै। कारण एहि दुआरे जे एक बेर जखन कांग्रेस जे छै से कोनो वर्गके अपनासँ दूर केलकै तऽ कांग्रेस सत्तासँ दूर भऽ गेलै। तऽ तहिना जे छै से अहंकार जकरा भेलैए तकर नाश जे छै से जरूरी छै। हँ, एतेक जरूर छै जे एहि देश नरेंद्र मोदीके रूपमे एकटा सनातनके विकल्प देखैत छलै, लेकिन UGC सँ नरेंद्र मोदीके सरकार जे कुकृत्य कऽ कऽ देशके ई समाजके दू फारमे बाँटि देलकैए तकरा समेटब स्वयं नरेंद्र मोदीके लेल जे छै से सेहो आब सम्भव नहि छनि। अबैवला दिनमे ई देश जे छै से कोन दिशामे जेतै से बस देखैत टा रहियौ। कारण एहि दुआरे जे एकटा दुष्चक्र, एकटा बिया छिड़िया देल गेलै, ओहि दुष्चक्रके ओकर दुष्परिणाम जे छै से बहुत स्पष्ट हमरा सबके फरिच्छ रूपमे जे छै से देखना जा रहल अइ। बनल रहू मिथिला मिररके संग आओर भेटै छी फेर कोनो दोसर वीडियोके संग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।